गुमान अछि हमरा, हम छी मिथिलाके। सदिखन बजै छी, सदिखन बजै छी भाषा अपन हम गामके, गुमान अछि हमरा, हम छी मिथिलाके। करू ने विचार भौजी, करू ने विचार, करू ने विचार भौजी, करू ने विचार। लाल भौजिए सुनर की भौजिए, हमरो पर करू ने विचार। लाल भौजिए हमरो पर करू ने विचार। नमस्कार मिथिला, अखन हम मंगरौनीमे छी और बता दी जे अखन जे पीछामे देख रहल छनि गुरुजी सब छथिन सरस्वती संगीत महाविद्यालय। सरस्वती संगीत महाविद्यालयके तत्वावधानमे आइ परीक्षा छलैए और परीक्षामे बहुत रास विद्यार्थी सबके कला प्रदर्शन सेहो भेलनि हन। सब अपन संगीतसँ पूरा माहौलके जे छै से संगीतमय कऽ देने छलखिन हन। गुरुजीसँ बातचीत करब, प्राचार्य आदरणीय श्री मनोज कुमार महतो जी छथिन। गुरुजी, आइ संगीतके एकटा बहुत पैघ काज छलैए। एहि क्षेत्रमे लगभग सैकड़ो बच्चाके संगीतके शिक्षा देलियै, सैकड़ो बच्चा आबिकऽ संगीतके अपन प्रैक्टिकल देलखिन हन। ई कार्यक्रम सफल रहलै, एहिपर की बच्चा सबके बीच कहऽ चाहबै? तऽ हम इएह कहऽ चाहै छी जे संगीत महाविद्यालयके स्थापना हम आइसँ 4 साल पहिने केलहुँ 2020मे, आओर ताहि दिनसँ ओहिसँ पहिनेसँ सेहो हम लागल छी सङ्गीतके प्रचार प्रसारमे। लेकिन मोनमे एकटा भावना आयल जे एकटा सङ्गीत महाविद्यालयके स्थापना कयल जाय, आओर 2020मे स्थापना केलहुँ, जाहिमे हमर जतेक सहयोगी छथि सब हमरा सहयोग करै छथि। आओर एहि महाविद्यालयके अन्तर्गत सैकड़ो छात्र प्रतिवर्ष परीक्षा दैए, सफल होइए। आ एहिबेरका जे बी पी एस सी के एग्जाम भेल ताहिमे 4टा छात्र अपना महाविद्यालयके सेहो नौकरीमे गेला हेँ। ई हमर सफलता अछि। आ छोट छोट बच्चा सबके हम सङ्गीतके तरफ रुझान कऽ कऽ ओकरा सिखबै छी, ओकरा ओहि लायक बनबै छी जे आगू भविष्य ओकर उज्ज्वल होइ। आ आजुक परीक्षाके आयोजन ई प्रैक्टिकल प्रायोगिक परीक्षाके आयोजन भेल छल, जाहिमे सहरसा सुपौलसँ एग्जामिनर आयल छलाह हेँ आओर ओ परीक्षा लेलनि आओर सफल रहल। बहुत सुन्दर प्रस्तुति बच्चा सबके रहलनि, राग रागिनी बहुत तरहक भेल, अनेक प्रकारके गीत भजन गजल सब भेल, आओर ई निरन्तर अहिना चलि रहल अछि। एहिके अन्तर्गत एहि महाविद्यालयके अन्तर्गत 3टा सेन्टर बनेने छी। एकटा राजनगरमे सेहो सेन्टर अइ, एकटा सेन्टर एहि स्थलपर सेहो अइ। बच्चा सब अबैए, सिखैए। आ कैटोलामे हम कार्यरत छी तऽ कैटोलामे सेहो एकटा सेन्टर खोलिकऽ एहि महाविद्यालयके अन्तर्गत ओहोठाम बच्चा सब जुटैए आओर शिक्षा लैए सङ्गीतके, आओर निरन्तर एहिमे हम लागल रहै छी अहर्निश। सरस्वती संगीत महाविद्यालयके 4टा उपलब्धि जे बतेलथि हन बी पी एस सी सँ, ई बहुत पैघ उपलब्धि छै। आओर किछु सरस्वती संगीत महाविद्यालयके किछु छात्र सब सेहो छथिन, हुनको सबसँ बातचीत करब। आओर पहिले एकटा जे सहयोगी छथिन आओर सङ्गे बता दी जे एहि महाविद्यालयके प्राचार्यके रूपमे सेहो काज कऽ रहल छथिन, बातचीत करब। सबसँ पहिने अपन छोट परिचय दऽ। हमर नाम भेल प्रमोद कुमार आओर सरस्वती संगीत महाविद्यालयसँ आइसँ नहि लगभग 10 सालसँ हम जुड़ल छी। पैघ भाइजी हमर छथि मनोज कुमार महतो जी, जे सञ्चालित करै छथि, हमसभ सहयोग करै छियनि। आओर सङ्गीत शिक्षकके रूपमे एखन हम राजनगर प्रोजेक्ट गर्ल हाई इसकुलमे सेहो कार्यरत छी। बहुत बच्चासभ अबैए इसकुलोमे, एहि सङ्गीत महाविद्यालयमे सेहो सिखैए आओर सीख कऽ नौकरी चाकरी तऽ जे होइ छै से होइते छै। कलाके क्षेत्रमे बहुत एहन छै अवसर जकर लाभ लोक उठा रहल अइ सीख कऽ। आओर हम इएह सन्देश दिअ चाहै छियनि अबैवला समयमे जे बच्चासभ नहि जुड़ल छथि ओसभ जल्दीसँ जल्दी जुड़थि हमरा सङ्गीत महाविद्यालयसँ आओर नीक रिजल्ट लऽ कऽ एहिठामसँ अपन जीवनके उज्ज्वल करथि, इएह हमर सन्देश अछि। सङ्गीत आखिर बच्चा सबमे किएक जरूरी छै? सङ्गीत सभक लेल जरूरी छै, बच्चेके लेल नहि। बच्चा हुए, वयस्क होथि या प्रौढ़ावस्थाके होथि, सङ्गीत एहन चीज छै जे सङ्गीतके बिना मनुष्य पशु समान भऽ जाइए। सङ्गीत जकरा जीवनमे नहि छै ओकर जीवन अधूरा छै। सङ्गीतेसँ सब किछु होइ छै जीवनमे, तैँ सङ्गीत आवश्यक छै, सङ्गीत सभक जीवनमे हेबाक चाही। आओर सङ्गीत कलाके क्षेत्रमे बहुत जे वयस्क ठीके कहलखिन हन, बहुत आदमी सब आगे निकलि रहल छै, इहो छै। आओर सङ्गीत जे छै से बता दी जे व्यक्तिके एक लेके औषधिके काज सेहो करै छै। आओर जे छात्र छथिन हुनकासँ हम सबसँ पहिने जी राकेश जी अहाँके चर्चा सुनै छी, एकटा सङ्गीतसँ जुड़ल छियै, एहि विद्यालयके छात्र छियै, एकटा भजन कनि सुनेबनि हमरा श्रोताके। सबसँ पहिने अपने लोकनिके हम गोर लगै छी हाथ जोड़ि कऽ। हमर नाम राकेश रंजन भेल है आओर हम विगत 3-4 वर्षसँ सेहो अपने गुरुजीके सामनेमे हम सीख रहल छी म्यूजिक। आओर अपने लोकनिके हम मैथिली मिथिलासँ वर्णन गीत सुनबै छी। सबसँ पहिने गुमान अछि हमरा हम छी मिथिलाके, सदिखन बजै छी, सदिखन बजै छी भाषा अपन हम गामके, गुमान अछि हमरा हम छी मिथिलाके। पग पग माछ मखान भेटैए, कमला कोशी बलान बहैए, मुदित रहै छी, मुदित रहै छी पाबी अपन सम्मानके, गुमान अछि हमरा हम छी मिथिलाके, गुमान अछि हमरा हम छी मिथिलाके। वाह वाह, बहुत सुंदर, बहुत सुंदर। और बता दी जे संगीत एकटा अपना आप में बहुत अद्भुत कला छै, तऽ अपने सब निश्चित रूपसँ सरस्वती संगीत महाविद्यालय से जुड़ू। और डिस्प्ले पर नंबर चलि रहल अछि और पोस्टर सेहो लागल अछि, अपने सब निश्चित रूपसँ कॉल कऽ के एतऽ जे छै से संगीतके की रूपरेखा छै, नामांकन के, से 2 मिनट बात कऽ लेब, फेर विदा लेब। गुरुजी, अपनेके पास जे केओ नामांकन लेथिन, की रूपरेखा छै? ओकर रूपरेखा इएह छै जे प्रतिवर्ष सत्र बाइ सत्र हमर सबके चलैए, जाहिमे ई 23-24 सत्रके प्रैक्टिकल एग्जाम लेलहुँ। आब एग्जामके रिजल्ट एतै, तकर बाद रजिस्ट्रेशन अहाँ 1000 टका प्लस 2टा फोटो आओर 1टा आधार कार्डके फोटो कॉपी लऽ कऽ अहाँ रजिस्ट्रेशन करा सकै छी। रजिस्ट्रेशन भेलाके बाद, नामाङ्कन भेलाके बाद, जे सिखैवला बच्चा छथि, प्रतिमाह अबै छथि, सिखै छथि, ओकर जे व्यवस्था शुल्क छै से लऽ कऽ हम बच्चाके शिक्षा दै छियै। आओर समय अयलापर फॉर्म भरैके जहन समय अबै छै तऽ फॉर्म भरैके जे उचित चार्ज छै ओ लऽ कऽ बच्चाके फॉर्म भरै छियै आ बच्चा परीक्षा दैए, सफल होइए, आगू बढ़ैए। एकर जे छै से फर्स्ट ईयरसँ लऽ कऽ 6th year तकके कोर्स हम करबै छियै, प्रभाकर तकके। बहुतो बच्चा कऽ कऽ निकलि चुकल अछि एहिठामसँ, बहुत एहिमे एखन कऽ रहल छथि। इएह रूपरेखा छै। आओर एहि बातचीतके क्रममे एकटा हमरा सबके बीच एकटा बहुत सुन्दर गायक छथि जे संगीत सरस्वती संगीत महाविद्यालयके छात्र छथि। आओर बता दी जे अपन गायकीसँ पूरा मिथिलाञ्चल भरिमे एकटा अलग पहचान बनेने छथि। आओर ई सरस्वती संगीत महाविद्यालयके उपलब्धि कहियौ, आओर हिनकोसँ बातचीत करै छी, कारण जे जे नीक चीज होइ छै ताहिके निखार अननाइ बहुत जरूरी होइ छै। आओर ई महाविद्यालयके एकटा प्रोडक्ट छथिन, तऽ हिनकर बातचीत निश्चित रूपसँ हेबाक चाही। सबसँ पहिने अपन छोट छिन परिचय दऽ देबै। जी प्रणाम, हमर नाम सुजीत कुमार झा, राजनगर सिमरी घर भेल। सरके सान्निध्यमे, सरस्वती संगीत महाविद्यालयके सान्निध्यमे संगीतके जे भी एखन तक जे छै से जानकारी अछि ताहिमे सरके असीम कृपा छनि हमरापर। अहाँ सबके श्रोता बन्धुके सब गोटेके आशीर्वाद अछि जे जे भी कनिक ऊपर तक बढ़लहुँ हेँ संगीतके माध्यमसँ ताहिमे सब गोटेके विशेष सहयोग छनि, ताहि लए सब गोटेके बहुत रास आभार। आओर हमर श्रोता अहाँके एकटा गीत सुनैके लेल ललायित छथि, हुनका एकटा गीत सुना दियौन। ओ जहन चर्चा भेलैए मिथिलाञ्चलमे एकटा अलग छाप छोड़ने छै, तऽ ओ एकटा गीतो सुनता अहाँसँ। बिल्कुल बिल्कुल, एखन नवमे एकटा एल्बम जे छै से रिलीज भेल है, लाल भौजी, ये बड़ा सुन्दर गीत छै आओर बड़ा नीक शब्द सबके रचना संजोगवश जे छै से रचनो अपने कयल अछि। अच्छा, अच्छा। आब सुनाबी, निश्चित रूपसँ सुनाबी। करुणे विचार भौजी, करुणे विचार, करुणे विचार भौजी, करुणे विचार, लाल भौजिए सुनर की भौजिए, हमरो पर करुणे विचार, लाल भौजिए हमरो पर करुणे विचार। बहिन अहाँक बड़ सुन्दर छथि गोरे गोरे गाल, बहिन अहाँक बड़ सुन्दर छथि गोरे गोरे गाल, आँखिमे काजर ठोर लिपस्टिक गाल अड़हुल सन लाल, लाल भौजिए हमरो पर करू ने विचार। दोसर अंतरा बड़ा मार्मिक छै। जे ओ दिअर रातिमे सपना देखै छथिन आओर भौजीके कहलखिन हेँ जे रातिमे हम सपना देखलहुँ जे पलङ्गके पाछू ठाढ़, रातिमे हम सपना देखलहुँ जे पलङ्गके पाछू ठाढ़, चेहा कऽ उठलहुँ हृदय लगे बन, चेहा कऽ उठलहुँ हृदय लगे बन, मारि देलनि लथार, सुन भौजिए हमरो पर करू ने विचार। भैया हमर पाबि अहाँके नित दिन करथि श्रृंगार, भैया हमर पाबि अहाँके नित दिन करथि श्रृंगार, विधना हमरा नहि किछु लिखलनि, विधना हमरा नहि किछु लिखलनि, मरऽ पड़त कुमार, लाल भौजिए सुनर की भौजिए, हे नव की भौजिए हमरो पर करू ने विचार। बहुत सुन्दर, अहाँ तऽ एतेक सुन्दर ई गीतके रचनो केलियै आओर गेबो केलियै, बहुत नीक। अहाँ देख रहल छी एटीएम न्यूज, हम छी शक्ति ठाकुर।